एतै पैसा घर एतै ओ राम जी गहना गुड़िया चमकेबै ओ राम जी। ये थोथन मुँह मुँह जे फुला के बैठल हके के कहि लगा। हम तऽ सपना देखै छी खाली कि कखनी पैसा लऽ के एतै, किया कि आइ सर पैसा लऽ के एथिन, ओकर बाद गहना रे गुड़िया रे कपड़ा लत्ता, यहाँ तक कि कोठा वाला घरो बना लेबै, गहना गुड़िया चमकेबै आ चमका के जे रोड पर चलबै तऽ लोक सबके छाती दू दल के फटतै, दू दल के। सबसे पहिले तऽ एकरा छाती फटे ही के एकरे छाती। फेर कह दै छी जबान पर कंट्रोल कऽ के लगाम लगा के राखो, कियाकि सर के सामने बस फिसलैत रहै है, बुझलो ना? हाँ, खाली सर जे आबि जेतै। फोफी जी है। ओह, सर। हाँ हाँ। हम तो अहींके इंतजार करै छलियै, की कहू, हम बैठो ना। क्या कहे, मोटा रकम है ना। अच्छा। इसीलिए थोड़ा। अब पैसा लऽ के ता? हाँ, पैसा लेकर आए हैं ना। सच में? हाँ। तो हमरा देबै कि हमर घर वाला के? आप दोनों में से किसी को नहीं देंगे। अच्छा। हाँ। ई कोन बात? अरे मनसुखा जी का आत्मा मिला था हमको। आत्मा? हाँ। सने तो निकली सो रहा की? अरे सन के नहीं, हम सही बोल रहे हैं, वो खुद से पैसा लेने के लिए आया है। यानी कि हमर ससुर के आत्मा खुद पैसा ले आयल छलै? हाँ। की कहलियै सर, हमर बाबू के आत्मा अहाँ के भेटल छल? हाँ। अरे बुझियौ, भला ई भऽ सके कि ओकर आत्मा बेटा पैसा ले छलियै आयल? हम, हमरा एक खबर नहि दर्शन देलकै हमर बाबू। मनसा जे कैसे आप विश्वास कर ले, आत्मा कहूँ पैसा लेता, आत्मा दिखाई दे है? आप लोग को विश्वास नहीं हो रहा है? अरे नहीं। अच्छा देखिए, अभी हम बुलाते हैं, अभी हम बुलाते हैं। मनसुखा जी। बोलबै ये। मनसुखा जी। कहाँ कतौ अबै है? हमर बाबू केम्हर से एतै? कहाँ अबै छै? कहाँ कतौ देख रहल छै। अरे आयो अलै शिवा सर, कहाँ कतौ नजर आबै या हमर देखिए। बाबू। देखिए। वहाँ के बाबू। बाबू। के मागे बुढ़बा? बाबू। अरे बाबू, तू आबि गेल आत्मा बनि के आबि गेल। अरे सही में जिंदा यहाँ के बाबू या तुम नहीं है? बाबू तो जिंदा है, बाबू तो जिंदा है। हम जिंदा आत्मा छियौ। यहाँ दिखाई दे की? जिंदा छियौ हम। जिंदा जा बाबू, तो फेर ई मौगी केकरा मारने चले? अरे हम बताते हैं, हटो। बाबू बाबू कर रहा है, थोड़ा सा दिमाग नाम के चीजें नहीं है, हाँ? ठीक है, जिस देख समय लिया। ये मारी मुझे उस सारा समय नहीं भंडा दिमाग खोल काम देने कर के रहा था। गुरुबा, सारा बात कह देने ही। ए ऑफिसर क्या, हे भगवान, अब की होते? अरे इसको गला दाब कर जब फेंक दिया था, बेहोश था ये। बेहोश चला? कोई राही मुसाफिर उनको उठा करके पानी उनी मारा, तब ये होश में आया। हे जब मैं रास्ते में आ रहा था तो भगवान। ये हमको मिला और सारा बताए बात इसने बताया हमको। हे भगवान, ई कोन गलती हम कऽ देलियै? एको बेर बाबू के हम साँसो ताँसो नहि चेक केलियै आ जाके फेंक देलियै, आ सेहो एहि मौगी के कारण। और आपको थोड़ा सा भी शर्म नाम का चीज नहीं है? सबटा ई के चंद पैसे के लिए मतलब इसको जान मारने पर तुल गए थे, हैं? थोड़ा सा भी दिमाग नहीं काम करता है। इसका मतलब है कि आजकल में, आजकल के जमाने में पैसा का वैल्यू, इंसान का कोई वैल्यू नहीं है। सर, एहिमे हमर कोनो गलती नहीं। सर, आपका भी गलती है, आपका पत्नी, आप तो इसको समझाते ना, हैं? सर, जो माँ बाप पैदा करता है, पालता पोसता है, पढ़ाता है, लिखाता है, हैं? जवान करता है, शादी ब्याह करता है, उसके बारे में सोचता है। आज ये पैसा बेचारा जमा कर रहा था किसके लिए? तुम दोनों के लिए है ना, कि ये मरता तो ले जाता ऊपर में। नहीं सर, से सर तऽ अहाँ सही केकरा बात। समझाबै छियै, केकरा? से तऽ हमरे लिए करै छलै एते रुपैआ जमा आय। लेकिन ई हमरा तेहन तेहन बात दिमाग में खटका देलक। हम नहि हाथ लगेलियै, इएह मारलकै हमरा बाबूके। हम जब तक आबै छी तऽ हमरा बाबूके मरल पड़ल सब जाके पुछलहुँ तऽ कहलकै कि पैसा मिलतै। अब अहीं सब कहियौ, एहिमे हमर कोन गलती? बौआ, अरे एगो एगो पैसा कऽ के जमा कऽ के तोरे दुनू ला हम करै छलियौ कि हमरा पुतोहु, हमर बेटाके आगे समयमे काम देत, कि हम सहारामे लऽ जैती पैसाके, आँय? नहीं बाबू, नहीं बाबू, बहुत बड़का पाप के लिया हम जे मौगी के बात पर आबि के तोरा उठा के जाके हम कता में फेंक देने चलिया। बहुत बड़का गलती कर लिया बाबू। बाबूजी, एहन बाबूजी, हमरा गलती माफ कर के बाद नहीं। ना जाने जाने अनजाने में हमरा से गलती भऽ गेलै आ हम नहीं बुझि पेलियै कि जे करै छथिन ओ हमरे और लाहे। आ ओ तऽ बात हम नहीं समझ पेलियै। बाबूजी, माफ कर देथुन, एहिके बाद नहीं एहन गलती करबै। आब की हम माफी मांगै छी हमरासँ? पहिले अहाँके समझमे नहि आयल, आँय? अरे कि हम ई जमीन जत्ता ई पैसा कौड़ी अपन सहारा में लऽ जेबै उठा के। अरे हमरा मरला के बाद तो आए दुनू के होत ना, आए दुनू के, आ से एते बड़ा कदम अहाँ दुनू उठा लेलहुँ। देखली मम्मी, देखली, सबटा तोहर गलती छौ। तोरा बेरी बेरी समझाबै छलियौ कि माता पिता के सेवा कर, आ से नहीं पैसा के लोभ में आबि के हमरा बाबू के तू जान लऽ लेने छले। आ शुक्र मना कि हमर बाबू के प्राण अटकल चलते ना, अच्छा, तब ना मनसुखा बच जी, गेल। मनसुखा जी, ये जो पैसा आप जमा किए हैं, इस पैसे को आप क्या कीजिएगा? की करबै साहेब, अरे ई जे पैसा है हम सर, अपना बेटे कुछ नहीं पुतोह ला करैके करै है। छलियै। आब जहिया तक हेतै तहिया तक हम भरबै, हम रिक्स लै छी अहाँके। कोनो महीना फेल होइ देलहुँ हम? सो तो नहीं हो होगा, लेकिन फिर अचानक ये सब दिमाग में कैसे आ गया? अब खैर ई रहे नहीं रहे ओहि लए हमरा कोनो गम नहीं। कहावत नहीं, भले ही चलि जायत ओतऽ से से बचैत, लेकिन हम बाप के सेवा करबै, हम करबै। कहावत नहीं छै सर, विनाशे कालिते विपरीते बुद्धि। मनसुखा जी देखिए, जो हुआ से हुआ, अब देर से ही सही इन लोग को समझ में आ गया, समझदारी आ गया, समझे? तो अब हिल मिल के रहिए, अच्छा से रहिए। अब बाबू ठीक है, हम अब चलते तोरा हैं। कोनो तरह के दुख चलते हैं तकलीफ हम। नहीं होइ देबो अब। चलो तो बाबूजी, आराम कर लेती, हम हिनका ला खाना पीना लगा दै छी। हाय, छोड़ के रह हमरा बाबू के, तू हाथ नहीं लगा। केहन बात करै छियै? नहीं, अब तोरा पर हमरा एको रत्ती विश्वास नहीं है। अरे तू नहीं जान हमरा बाबू के की करबे नहीं करबे। कुछो नहीं करबे, कहली त कुछो नहीं करबे। बाबूजी कहत ना, बस आखिरी मौका। की करबक, एगो गलती तऽ भगवानो माफ कऽ दै छै। अपना सब तऽ इंसान छियै। हँ, भूल चूकमे गलती भऽ गेलै कनिया से जाने अनजानेमे, तऽ छोड़ि दह, की भऽ गेलै, आब माफी मांगै छै ने। अरे मारे वाला से माफी करे वाला बड़ा होइ छै, माफ करे वाला बड़ा होइ छै। जा बाबू, तू आराम कर, जा बाबू के आराम कर ले दिए। आबो तऽ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै कते बड़का गलती हमर कनिया कऽ बैठलै। आ एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। आइयो चंद पैसा के खातिर हमरा बाबू के जान लै पर तुलि गेलै हमर कनिया। आँय आइयो, सबसे बड़ा पैसे छै? आँय, आदमी नहि छै यौ? अरे आदमी जिंदा रहत तऽ ओहन ओहन पैसा कतेक आयत, कतेक जायत? आँय, आ ओहो माता पिताके मारलासँ यहाँके कोन फायदा? जते माता पिताके सेवा करबै ओते माय बाप हेबै अहाँ सब। आँय, आ तब माता पिताके मारे लगै छी अहाँ सब, मारे पर तुलि जाइ छियै। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर कनिया केलक। चंद पैसाके खातिर हमरा बापके मारे पर तुलि गेल छल। एहन गलती नहि करब अहाँ सब।